कथी पवन के देखियौ एकदम लड़का के कहै छै रोटी नहि बनायल होइ छै आइ जे देखियौ चूल्हा नहि सकै छै। देखियौ, 4टा बेल के धयल छै, ई पाँचिम बिला रहल छै आ एम्हर देखियौ चढ़ल छै। अगर चूल्हा नहि सकि रहल छै रोटी बनबऽमे आ लोक कहै छै कि आदमी नहि सकि रहल छै। की यौ? हाँ, हम तो रोटी तो आधा घंटा में, 20 मिनट में, 10 मिनट में कम से कम 30-40 गो रोटी हम बना के फेंक देबै। मतलब कोनो ढाबा वाला के अगर काम हुए तऽ अहाँसँ सम्पर्क कऽ सकै है से ने? संपर्क, हम ढाबा वाला काम नहीं करै छियै, अपन पेट के काम करै छियै। ढाबा वाला लग नहीं काज करबै। हँ, नहि तऽ कहऽके मतलब ढाबा वाला सम्पर्क कऽ सकै है अहाँसँ अगर करऽ चाहे तऽ, अच्छा सैलरी दऽ कऽ। हँ, तहन हम कऽ सकै छी। हँ, चलू ठीक छै, तऽ ढाबा वाला सबके वीडियो शेयर कऽ दियौ ने। 10 मिनट में कम से कम 40 गो रोटी।